ई करी माय गे। भौजी गाँव पर जेते अभी तक पिसैलो नहीं। दुइये दिन दे। गै लवली, कथी करै छै? कथी, भौजी के भाई के बियाह है तो जैते, वो अपन नहीं रहा। भौजी भाई के बियाह है तऽ तोरा भौजी देखऽ ने चाहे, हठो घड़ी काम करबैत रहियो। या भौजी है ना, गाय पर देते तो की भौजी। देखियौ, एहन होबऽ चाही हमर बहिन सनके सुकुमारि। ओते भौजी अबै है तऽ लोक शान्त भऽ कऽ बैठे, हमर बहिन दिन राति काम करैत रहैया। तो छोड़ि दह, तोरा बुते नहि भऽ होतै। जेतै, भऽ सुन ना, सुन ना, तो जोताबा दालि के फूला ला दऽ दही आ तो पुतोही पूरी पकै है। ओकरा तऽ दियमान हुअ के चाही जे ननैद होय तऽ एकरा सबके जो चाउर छिटाइ है। नहि। धिया पुता छै ने। हट हट, हम पीस दै छियै, एतबे होइ छौ। उठि जाउ, उठि जाउ, हम जैसे पीस दै छियै दालिके, फूला ला दऽ दही। आ हे तेल जे है ना, तेल एगो दोसर बर्तनमे निकाले, बड़का गिनल के नहि दे, गिनलमे नहि होतै भारत। हँ। ठीक छै, जाइ छी हम दालि। बोल, एकरा सनके ननैद होबऽके चाही आ तैयो रहै हठो घड़ी कहै जे बालू जे एना करैया अहाँके बहिन, ओना करैया। हे कते चिकन दर्राइ है। आब जत्ता मेका जे दर पीसल के जे पूरी बनै है, भहर भहर खाइमे लगैत रहै, बड़ चिकन। आ अखनी तऽ पूस एलै तऽ पुसौठ धिया पुताके करतै, सब चीज भऽ जाइ है। देखै छियै या दैया के दैया। लाला हे पाना मा जाय जोगिनिया बनका, लाला ही बाना मा जाय भाई जोगिनिया बनका। चल दीदी के गाड़ी आर छूट जेतौ, लेट हेतै फेरो। नहीं छूटतौ, साँझ के गाड़ी हौ। ए, कते दिन 2 दिन भऽ गेलै एला। तऽ कथी भऽ गेलो? दीदी के घर में तू 5 दिन रह तो कोनो फर्क नहीं। आ बियाह नहि घरे, अपना घरे। बियाह है तो 2 दिन बाद बियाह है ना। हाँ। हाँ, तो हम सोचे छली 2 दिन बाद जेबै, लेकिन तू चलि एली काल्हि परसू में। हाँ। तो हम कहली चले जाइ छी 2 दिन राखि कऽ। कला चिंता करै छी, चलि जाब। फेर वही मटकोर माया और के भीड़ पड़ते ने। तू बात नहीं बुझी छी। हमरा घर में सब किछु देख के जाय पड़े है ना। हमर ननैद है ने, नहीं चिन्है छी तू केहन है। तो तऽ ठीक है। आरा हिस्सी वाली है। हाँ, हमरा से जरे है कि बड्ड जरे है। एहन ननद तऽ ककरो नहीं दे भगवान। जरे नहीं हो। कथी जा रहे? मुंह के सामने है, मुंह में मिश्री धके, मुंह में लारू धके बजे है आ हमरा जोरे की कहै छी। इहो ने देखते ने ताना मारित है, मारित रहे हमरा। एगो बात कहिया? कथी? तोरा से जरे हो? तो नहीं। तऽ हमरा जरे बियाह करा दे, तब तोरा से जलबे नहीं करतो। रे चढ़बा रे, ओहने काज करबै आय, दोसर घरे भेजबै। हम अपन घरे अपन माय लए केला भेजबै ओहन चढ़बी के? तो तू नहीं बुझै छे, उ लड़की जे रहे ना, उ मुंह में मिश्री क्या माना गेबै गे? गई। गीत के लगोगी? जाने कथी भेलै पौना के। तो हम देख के अबै छियौ। के के गीत गाबै है कोन खुशी में? पना आंगन में रहई करै मीठी मीठी निमन बतिया जोगिनिया का। आँय? हम तऽ गीत सुनली तै ला अयली। कथी करै छी अहाँ? देखै छी, चाउर पीसै छियै। कैला, रोटी खाइके मन करै की? रोटी खाइके मन न। यहाँ कहै छियै, यहाँ तऽ 17 रंगके दुख तकलीफ सुनबै छियै जे लवली ओन्ना, लवली ओन्ना, लवली मुँह टेढ़ केलक, एना केलक। तऽ करै है तऽ नहि कहबै? हम जे एलियै यऽ तऽ छौरी छलैया पीस। कहलकै भैया, राइते देलियै चाउर फूलऽ ला आ ओकरा सुखा कऽ धो कऽ रखने छियै जे भौजी जतै नहि रह आ तोरा लागी पूरी बनेतै, तै लागी ओते छलै कर। हमरा जो तू दालि तालि फुला दही चढ़ल है आ एनी पीस कऽ हे, ओकर नाटक ताटक हम सब बुझै छी। मुँह में मिश्री राखि के बोले है से हमरा बुझै है। कोनो हमरा ओकर असलियत नहीं पता है? अहाँ तोरे सबके टा बेवकूफ बना असलियत लेतै। बुझल हौ? कहै नहि है, आइए एले घर में तऽ घर के पूरा रीति तू बुझि गेली। अहाँ सबके बेवकूफ बना सकी हूँ, हमरा नहीं बुझली। तो तऽ अपने पढ़ल कार कौआ छै हैं, तो कथी जनबी? कहि तऽ बच्चा एको भोरसँ नहि खेलकै, एहिमे लटकल है। तऽ भौजीके बालू एतेक दिया मान है, ओकरा भौजी लागी पूरी पका कऽ जतै, गाँवमे बैन परसतै तऽ कहतै बालू जे भौजी ओकर एलैया। बनावे के राते राते हमरा कहती कि भौजी हम ई उ तऽ बनबी राइते छी। केना? हमरा नहीं कहलकै, अहाँ के कहलकै। कैला अहाँ के सामने ओकरा नीक सतबर मर्जी हाँ मांगै से के बात छलै नहीं ना, है तै तोहर ने। भाइये लो साँझ में साँझे राति ले तब ना बुझल के जब भौजी जेतै। भैया परसू आयल है, कोनो काल नहीं आयल है। निमन बात से रहबे त नीक से आदमी के चिन्ही के आदमी केहन है जे सौतीन और पढ़ा दे है ओकरा बारे में दोनों ढकिया के बड़ा। ए ककरो बारे में कुछो नहीं गो, कोई नहीं पढ़े नहीं है, हम कोई कोनो नहीं बेवकूफ पढ़े नहीं। छियै, तखन हमरा बुद्धि नहीं तखन है। न नहीं देख के जर कथी के जरै छी ने, वो ओकर- हमरा देख के जरै है। हाँ, वो हम कथी जे लए जरतै? लगेबै, हम जे किनबै से ऊ किनतै, हमर सामान यूज करतै। आय कैला आ गई एगो भौजी छियै कनिका लिपस्टिक पाउडर लगा के देला हाथ में कला कैला हम अपन ओकर- घर वाला के किनै छी ना, त ओकरो त भाई छियै। तो ऊ अपन अलग से किनै छै ना, हाँ हमरा ओकरा सामान के त कैला बियाह दान भेल है, बियाह भय तो सपना भय तो ननद से भेटा के बजेबो करही ओकरा अपने फुर्सत नहीं होते राजकाज से। हाँ आहा, बाप रे बा, बहिन के जे ई बड़ाई ओहन जे रहती ना, हमरा हाँ। लागी जे करती ना त ऊ अपने पिसती। अहाँ केला भिड़ल छी, अहाँ के थमा के दूटा मीठ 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 बात करके चलि गेलै काम अढ़ा के। गदैया गदैया ग बड़ चतुरी बुझाइ छै हमरा कैला रहतै जे काज करऽ वाला रहे है आ मनुख के चिन्है है ओके कोनो काज रहै तऽ बौआ बच्चा के हटा देलक। अपना घर जतै डीह डबर पर तऽ काम करबे कर तऽ कह देलै तऽ बड़ अन्याय। हैं भौजी केला पिताई छियै? तो कथी नाचू? हम आइए लागी अथी कर छल कहले भौजी। आहा, हमरा सामने नाटक नहीं करू बौआ, ये बौआ ये बौआ भैया सामने नाटक करू। अगर एन्नी एन्नी बात कर रहो ओकरा हम से कथी नाटक करै छियै? हैं? कथी करै छै कथी करै छै बात करै छै आ बेसी जे इम्हर जे हल्ला करबे ना हाँ। तऽ महिरा जे जाइ छै तऽ तेहन के मुँह फुला देबौ, मुँह फुलल लऽ कऽ जइहे तुमा बना कऽ। कोना है त देखै छियै अहाँ के डरे हमरा ई मुंह फुला चिकन बात कर सुनऽ पड़ी है। चुप चुप चुप, हम कथी कहलियै? अहाँ कथी कहबै? अहाँ कहिया नीक बात कहै छी से? आँय बेसी आगे- सदवर्ती नहीं कथी बनू कथी जे कथी अहाँ तोरा नहीं कहलकौ? छी। गारि पढ़ल कौआ? हम गारि कथी पढ़ल कहलियै कौआ? अहाँ के? हम साफ बात कहै छी, हमरा नहीं चाही कुछो, हम अपने खलिया जाब खलिया आयब, हमरा नहीं छोड़ दे नहीं कुछो दै जे अपने रहतै खट बानर ना कुछो नहीं देतै। तकरा गाछी में ना ओकरा बास होतै जे बानर जकाँ छरपतै। हैं त हमहूँ त अहीं सन छोड़ दे, घोड़ी से अपना घोड़ा सब से बियाह कर लेली ना, खट बानर कहै छी हमरा। तो कैला ना बाप आँय? माता के बेटो कहली, बेटी होतै कैला ना खट बाप बानर। माता के चुप कहली, ना, कैला अखनी नहीं एगो कहै, मोटरसाइकिल कैला? मंगै है त दांती लगै है, कैला मंगनी देतै? लड़का देखल के उठा के बियाह अपना देलकै। नहीं, अपना नहीं हैं? कमाई है, हाथ गोड़ में घुनाठी लागल हो। तैया आँय? त तहन कैला कहै छी एहन लड़का कथी ओहन लड़का लड़का। अच्छा चल उठा हैं? ना। देखै छी बोली केना बजे हमरा कोनो तोरा हमरा कारण से होय, कोनो हमरा कारण से। आँय? अहीं के कारण से सब किछ। दीदी गे कथी? ओते कैला झगड़ा कर छी घर देखै छह मैं देखा। घर आबे त घर में ओते झगड़ा करबी या। सुना सुना पीपी हम तोरा पूरा बात कहि दै छियै। जहिया से तोहर बहिन एल है घर में हमरा लवली के देखै है तऽ ओकरा देख छोट बहिने जकाँ है ना, आ ओ जाइ है नैरा तू जे एलह साँझ में तऽ साँझ में चार धो के रखलकै जे भौजी जेतै तऽ पूरी बना देबै, आ तकरा गुमाने टेढ़ है बालू हम रसगुल्ला रसमलाई लेब। आरो बड़ाई करू गे। ना, बड़ाई कैला कहाँ छुटै करै छी? छी? देखू तऽ हम चाउर पीसै छी कथी ला पूरी ला नहीं। गे तोरा त निमने लागी त करे हो का? कथी निमन ना करे? त तो ननद कते तोरा माने हो, तू जे भी होबी ओ त अपना घर है, तोरा लागी त पूरी पका दे हो। पूरी पका। कना छोट छ त कनि दह दू जूता जे क सती क सत्य कहै कि कथी कही से है त दू जूता देते कहाँ दुनी, ओकरा केला मुंह में या नहीं भौजी, चप्पल देते। हमरा से कोनो गलती भेल त माफ कर देब, कथी हम दू दिन ला त छी ने, फेर हम चल त अहाँ घर के अयबे नहीं करब। तो कैला चिंता करै छै? आब ओहिना के देते अहाँ के? फेर तू बियाह कथी कऽ के चलल त कैला तोरा भल मनसिका से तोरा की हो से कर, जेबे छुछे हाथे जेबे हैं त जो निकल निकल, हमर बाप जे तकबे ओकरा बियाह में हम नहीं जेबे बरियाती, हम घरे पर रहब। केना बात कर छी, अहाँ नहीं जेबै त केना हेतै? केना जतै तहिना बुझी ना, घर के अपना बुझी तब ना एक राति ला चलि जेबै बरियाती आ घरे छोड़ऽ वाला। ओना केला दिमाग में तू खाली निगेटिव सोचैत रहै छी। हाँ। हम कुछो केबो नहीं केलिए। ओना करी त घर सुराइ चलता। बैठ किस जल्दी से हे ओते के उठा के 4-5 गो पूरी बना दे। की करबे से कह ना बात निर्णय ले ना, ओकरा छोट है छोट बहिन जकाँ मानबीही आ कि तू ओहिना लंका में आगि लगबैत रहबे तो। हम कहाँ आगि लगबै छियै? हम तो ओहने ओकरा दूटा बात हमर बोलिए ने, हम कथी करू? त बोलिए है एहन त कोनो बात कहि दै छी, जब भऽ छोरी गेलै, कात चुप में ना। कानऽ लगै है त ओकरा कहितियै ना जे हँ बौआ धोखा से कहा गेल से कहै छी। त हम नहीं कहै छी, मने मने कहैत रहै छियै। मने मने कहैया मनमा खूब जो बैठ के तैयार। अहीं बौआ पका देबै पूरी? पकाबै छी हम, कथी करबै? तोरा नहीं पकबल हबे दीदी? दालि है चढ़ल है तब तैयारी होगा, जो पूरी पका देतै तब बौआ बना देबै कनि बेसी से। हाँ हाँ जान हम पका दै। आ बियाह होतै तऽ नहीं आबऽ देबी एकरा। कहला नहीं आबऽ देबै, आबऽ देबै की वो नहीं है पीत तामस में गार बात निकल जाए, रानी छिटाइ बेट की छिटाइ। निकल जाए है, जखन तखन थोड़ी निकले तो। आइ काल्हि जेहन आदमी रहै है सुन न पहिले काम काज करते करते मरि जेबै। आइ काल्हि जेहन आदमी रहै है तेहन लोकके बर्ताव करऽ पड़ै है। निमन आदमी रहै तऽ बड़ बढ़िआँ, तहूँ जान पर बाजी लऽ कऽ कैला ओकर भात उतारा जाइ छै, तऽ हमरा ओकरा से लए जेठ काम है तऽ करऽ हम जाइ केना छै। कऽ लिखो दी? जेठ है तऽ जेठके तऽ ओकरो ने बुझक चाही। आब बुझलकै, आब मनसँ रखतौ तऽ मनसँ काम करिहे। ले चल ई पिसबै तब ने जेबै। तऽ हो ने बैठ निमनसँ, हो ना बैठ पिसतै निमनसँ बैठ।